की हाल चाल आ छै? एको दिन नहि रहै छै घर में। की हाल चाल छै टेढ़ी वाली तऽ? की हाल चाल छै ओतबे बुझैत रहै चार आइ दाम। देखै छी ठोर सुखायल यऽ, मुँह सुखायल यऽ, की तऽ बात? बुझले नहि चाहे पाबनि छै, सोमवारी करै छै ने साउन मे, वएह पाबनि केने छी। एना सुन, ई झोरा लिअ पहिने। इएह साउन के सोमवारी केने हँ छियै? ई झोरा लए कऽ जाउ बाजार। हँ। फल फूल सबटा, सेब केरा अंगूर जे हैत ने, पाँचटा नाशपाती फल, और हैत पाँचटा। सब। हँ, 5टा फल, लड्डू सुपारी पान सब लए लेब। सब चीज लए लेबै? हँ, अनार तरह सबटा फल फूल लए के आब जाउ। अच्छा लिअ, ठीक छै। आ हम तुरन्ते आब फेर सबेरे पूजा करऽ चलि जेबै। पड़तै। कए बजे मे पूजा करै छियै? 4 बजे मे? 4 बजे पूजा करबै, जल्दी लए के आब। अच्छा, एखनी बड़ समय छै, लिअ। तऽ जाउ। कतऽ जाइ छी बौआ रे? भैया, पाबनि छियै ने ई साउन के, सोमवारी करै छै कनिया, वएह कहलकै बाजार जाय लए, कोनो फल फूल छै, सेव अंगूर केरा नाशपाती अनार की सब की सब, लड्डू पान सुपारी अगरबत्ती बहुत चीज छै। कहलियै सवेरे अइयै। जाइ के चलि जेबै। ओ कथी छी? आ हमहूँ कहै छलहुँ अहाँके बाजार जाय लए यै। हे तेरी, बाजार जा रे बौआ, जाइ छै बाजार। देखी ने, गेलियै हर जोतै लए आ से देखी बरद के लड़ि गेलै, ओकर बरद सींग तोड़ि देलकै। तऽ ओकरा डॉक्टर के लाबि कऽ नहि मलहम पट्टी करेला? सींग देखी ने, दुनू टा तोड़ि देलकै। झौरा कए देलकै, कुटी निशान उड़ा देने छौ। देखै छी ने। अयै, एना सुनू, ओ राखू, जाउ बाजार, डॉक्टरोके देख लेब आ खाद नेने आयब। आइ कनि मासु नेने आयब, हमरा बड़ मन लागल छै खाय लेल। कथी कथी लेना ये तऽ? मासु नेने एतै। ए, भरि सौन अंगना मछा नहि हेतै, सोमवारी करै छै कनिया तऽ माउस खाइ लए तोरा जी से किया ओते हर हर पानि खसै छै? अहाँके कनिया जे सोमवारी करैया तऽ अहाँ जाइ छियै फल फूल सेब संतोला अंगूर लै लए, आ हमरा मन लागल छै मासु खाय लए तऽ हम नहि तऽ खेबै? भरि साउन के बादो अथी बाद भरि भादो आश्विन कार्तिक अगहन पूस माघ खाइते रह ने। से सब नहि हेतै, हम आइ खेबै, हमरा आइ मन लागल छै खाय लए। देखी पहिले केना केना बजै छौ। हम हमरा आइ कहैत खेबै, रहै छियौ तऽ लिअ, कहैत रहै पकौड़ा छी। लिअ, ई पकौड़ा जन लिअ। जाइत तऽ जिदिया छै। अंगना मछा नहि होना चाही। कहै हम छै जाइ छी। कनिया ई के अंगना अहींटा के छियै, अहींटा के कनिया के छियै, हमर नहि छै? हमरा अंगना गेलहुँ ने जतऽ जतऽ हमे तेँ विचार नहि रहै तऽ सफाइ गेलो कि नहि गेलो? कोन से फाजिल गेलै? ई अखनिये फाँट हिस्सा जगलै, पहिले की करै छौ? तऽ तऽ फाटि के कऽ आब छलियै नीक हमे बात कहै छौ तऽ कथी? आब तऽ हमरा कपार पर तऽ सबटा दै छी तोरा आओर के। नहि तऽ अंगना के फाँट हिस्सा करे के इएह चौ मलकनि हम चौकी फाट नहि करै करबै छी, की? हमरा माछ ई खाय तऽ लए सब मन दिन के लागल तऽ जिदिया खेबै। छै। बियाह कए गेला अभी ये। भाई भंगहा फुलही लोटा देने रहे, हर हर चुबैत रहे। अपना कनिया के लागल छै की नाम देने रहे, कथी देने रहे अपना कनिया के? एहिठमा पठेलहुँ हम कतऽ एतमा कथी एकटा करै छै? बर्तनो ने दे। जाइ छियै बाजार, हैया ऑर्डर दै छै ओकरा माउस लाबै लए अंगना। कथी कहै छै? माउस लाबै लए। माउस आनै लए? हँ, माउस आनतै तऽ अंगना से निकलि जेतै। आ दुआर पर मंदिर बना के खइया। तोरे अंगना छै, तोरे टा घरवला के अंगना छै। बड अंगना बाप। निकल जेतै। ई सब मन बढ़ि गेल छै। हमरा अंगना मे लड़ाइ करै छै तऽ हमहूँ खेबै। देखै छी, इएह सब निकलल। हम नहि कहबो या कुछ, तोरा माउस लाबी तऽ दुआर पर इन के खइया। हैया जाउ दुआर पर। नहि जेबै, ई अंगना हमरो छै, अंगना मे ऋण। एक बेर अहाँ आनि कऽ देखा दियौ तऽ। आनि कऽ खाइ छै, हमरो के की कर लै छै। ले आनि कऽ देखा दियौ, तब देखा दै छी से। अपन अपन रूम में जे मन छै से कर, हमहूँ अपन रूम में। नहि, अंगना मे आनै के नहि छै माछ। आनबै। अंगना मे घर बना लऽ अंगना अंगना नैहरा से, नैहरा से आनने रही। नैहरा से नहि आनना छै। अंगना आनने रही नैहरा रीति से। तऽ घर के तू ही बिगाड़ना छै। कथी बिगाड़ने छै हमे? की नहि बिगाड़ने छै से? बाजै छै तऽ कनि नीक से बाज, बुझली ने? आ तू कथी नहि किया बिगाड़ने छै हमे? सोचि समझ कऽ कथी बाज। बिगाड़ने छै हमे, कथी? 12 बरस तऽ अहाँ खाइते छै, मगर अखनियो नहि 12। ओ छौड़ा पड़ोसिया हो। खेबै ने? पड़ोसिया पड़ोसिया की खेबै, कर छै? सब दिन खेबै। ओ देखा दो, ई जन जात से कते बहसल छै, देखे जे कहबो तोरा के देखा, हमरा तामस उठि गेलै। बिगाड़ला छी। घर तोरे टा छौ? ए सोहन सर हो। की भेलै? एना एना सुन, देखा देखै जा, जन जात के देखै जा। की भेलै? हैं? कथी देखतै? गाम समाज के लोग हमरा कहैत रहै छै, देखै जा। सोमवारी छै आ ई कहै छै कि माछ अंगना मे सोनो भरा नहि बारल होइ छै एकरा। नहि तऽ ई गलत बात छै ने। गलत बात छै। हम खेलना जाइ छलै हटिया, कनिया करै छै पाबनि, ओकरा कहलकै फल फूल बनाबै लए। एक तऽ ई बिखा पोटरी ई नहि, बिखा नहि, पोटरी। अये, कनि नीक से बाजू, कह दै छी। एक हाथ में फल फूल लेते आ एक हाथ में माछ लेते, ओहि अंगना में तऽ माछ ई नहि बिखा खाना छै। पोटरी तऽ पॉइजन निकालि दै छै। की अथिया कह कहबै। दिया? अपने आ हमरे किया ने छै, बजबै तऽ जाइ जे गप ने। जायज गप तऽ वएह ने कहऽ पड़तै जे माछ नहि खाय पड़तै, पाबनि छी। सएह तऽ तोरा कहै छै। आब एकरा हम कते मारबै पिटबै, तोही कह ने। मारबै। अब हरदम मारै पिटै छै। लोग नहि ने बुझतै, मारने पिटने से बहुत बुझै छै। समझा दह ने एकरा, जाइ छी कम से कम। ए एक एक दिन के बाद नहि छै, भरि साउन कहै तऽ नहि खाइ लए। खाद कह दिया हमरा नीक से तऽ आबै। छै हमरा पर हुकुम चलेलु काल गेल कल का कनिया हमरा पर अथी चलेता हम जब 10 साल से छियै नहीं नहीं तऽ हमर कोनो अथी बुझा नहि के छै। राख नहीं बुझे बुझाइए काम कहलियै ने जे एते इतना खेलकै खेलकै मगर एको महीना नहि बारह सकै छै। एक महीना 2 महीना बैठ लिए पैसो बच जाए। नीक से कहते तऽ कि पैसा की बचतै, पैसा तऽ लग कऽ कते कमबै छै कते जाइ छै, खेतै बनतै नहि तऽ की करतै। माछ नहीं खाए छै भरि सौ से एकरा कहि दियौ नहि आनतै माछ मांस। नहीं आनी है ना फांसुल ला के आयल रहियो। ले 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 ठीके छै ले ले जो जा, जो जा, जो जा, हम खेलना ना है अब हम की करे जाब तो।